ई देखियौ कतेक कैंपेन के असर छै, ओ हम बताबै छी। एतऽ हमर घर पड़ै छै आओर एहिठाम जे छै से एकरा सबके स्ट्रिक्टली हम मना कऽ देलियै, तू भोजपुरी एतऽ नहि बजा सकै छै। आओर जे छै से एतऽ ब्रह्म बाबा छथिन। एना कऽ कऽ सबठाम सब गाँवमे रहै छै, तऽ पूजा करै लए लोक आबै छै, तहन भोजपुरी गन्दा गन्दा गीत बजाबै छै। ताहिके लेल छै, ताहिके लेल छै से ताहिके लेल हम ई असर केलकैए। जतेक छै सब डीजे वाला के स्ट्रिक्टली मना छै, तू एतऽ भोजपुरी गीत नहि बजा सकै छी। ताहि दुआरे अहाँ देख सकै छियै, एकोटा भोजपुरी गीत एतऽ नहि बजत। हम पिछला 15 मिनटसँ देख रहल छियै, जते आबै छै, देखियौ, मैथिली गीत बजा रहल छै। बढ़िया गीत बजा सकै छै, ओहि लए कोनो दिक्कत नहि छै। नाच गान करे, ओहि लए कोनो दिक्कत नहि छै। भोजपुरी गीत नहि बजाबऽ देबो, सीधा बात। आ अश्लील गीत बिल्कुल नहि बजाबऽ देबो। एतऽ ब्रह्म बाबा छथिन, तहन जाकऽ लोकके खुद सोचबाक चाही, पर एना नहि होइ छै नॉर्मली। चूँकि समय बहुत बदलि गेल छै, आ पूजा पाठसँ लोक बस नाम लए फॉर्मेलिटी पूरा करै छै, बस एलै, प्रणाम कऽ के लोक चलि जाइ छै। तऽ चीज ई असर केलकै ये ई छै। ताहि दुआरे सबगोटासँ इएह निवेदन करब जे अपन घरके आसपासमे भोजपुरी अश्लील गीतके बिल्कुल भी नहि बजाबऽ दिअ, बिल्कुल भी नहि। एकदमसँ कोशिश करियौ यार। अगर कोशिश करबै तऽ 100% अप्लाई होइ छै। अश्लील गीत मुक्त गाँवके ही ई कैंपेन छै आओर ई कैंपेनके ई असर छै जे लोक अश्लील गीत नहि बजेतै।